ये हमरा लग किया बैसल छी? अरे देखियौ ने दोसरो काज। पड़ोसिया लग जाके बैस रहू। बौआ जाही बाहर कमाइ ले, जोछिया के बेटी एलै तऽ कथू नहि देलकै। बेकार के बियाह कऽ लेली ओहन घर में। हम कहै छलहुँ ने कि ओहि गाममे बियाह नहि करू। अहाँ तऽ कही खूब लड़की नीक है, आ बुझाइ हमरा बेटो से उमरगर। बाबू। बौआ जाइ छ? गोर लगै छै। आज खूब माय खुश। गोर लगै छै। नीके रह। हे बौआ। हाँ बाबू। कनी नीक जकाँ रहिया ओहिठाम, बुझल ने? छन छन प्राण जाइत रहैया। के हम अहाँके बिना केना रहबै अकेले? बुझियौ केना रहै है कर आँय। एकटा परदेसी जब परदेशमे कमाइ लए जाइ है तऽ ओकर कनियाँ केना रहै है, तेनाहिते अहूँ रहब। सुनू ने, अहाँ अपन ख्याल राखब, टाइमसँ खाना पीना खायल करू। अरे हम तऽ टाइमसँ खेबे करबै, अहाँ कमसँ कम टाइमपर खाना पीना खायब आ नीक जकाँ रहब, बुझलियै? आ समय समयपर हम फोन करिते रहब, अहूँ फोन करैत रहब। पहुँचते ही अहाँके हम फोन करब, ठीक छै? नीक जकाँ रहब, अपन ख्याल राखब, ठीक छै? रे बहुए जोरे गला मिलैत रहे कि भौजाई ओकरा गोर लगबी। जहिया से बहू कह देलियै, बहुए ने बाबू। गुस्सल रहैया। ठीक छै, चलै छी, अपन ख्याल रखिह। रे, सुन हमर। कहन। जाइ छै तऽ बहूके किया नहि नेने जाइ छै? नेने जो ओकरो। बाबू कतऽ जेतै, ई घरेमे रहतै। घरेमे रहतै। कैला ठीक छै। जेतै ओ? ठीक छै, चलै छियौ, चलै छी। बाय बाय, टाइ टाइ। कथू देलकै नहि धोछियाही के। गे धोछिया, कतऽ कतऽ चली घरमे? बाऊ के घर लगाइल हौ। बाऊ के घर लगाइल सौतीन। आँय, बूढ़ भऽ गेल तऽ तू ओते हमरा बुझै छै? हेपने रहै छै, हेपने। दहेज के घड़ी लऽ के आबऽ तऽ कथी लऽ कैले? सौतीन के बेटी कहीं हमर के। बियाह भेला तऽ हेते मोटगर दहेज अते देलियै। के मोट के देने है घर परास के बाद। आ तू कथी लऽ के अइले? हाँ। आँय? चल देलकै महल मे। तोरा छह सब बजे बुते के नहि देलकै महल। तोरा सब बुते नहि हेतौ। अपने से देखक न तऽ। हम अपने से देखबै ने, हम एहि घर के बड़का भगत केहन केहन भूत के भगा दै छियै। हटा दो केहन भूत के। देखबू से देवा के। देखबू। बेटा के कोन मोहनी मंत्र लगा कनि दे तू नहीं सब कछु हटि। लगायल है तैयो अकरे पाछू बेहा, अकरे पाछू बेहा। दीवाना रहै छै। बाप तऽ नहि देलक दहेज आ हम सब दिन मंगैत रहलियै दहेज। तऽ एकटा काज कर ने की अइ? हाँ। बेटा गेलै बम्बई दिल्ली कमाइ लए। हाँ। आ तू चलि जा कब्बर में। हाँ। मरि कऽ। तू हाँ। मरि कऽ। माफ कर देथिन। माफ कर दिया। हमर माय हाँ, बाप तऽ गरीब आप- छलै। हाँ। कतऽ से दऽ पेतनि हिनकरा दहेज? खाय पर तऽ माय बाप के। आह। देखियौ। बाबू। बाबूजी। माफ कर दे। अच्छा कोनो बात नहीं। खाय पे आफत रहो बिलटौआ के तो कैला धनिका घर में बियाह कल कोई भिखमंगा में कह से दितौ। तऽ ओकरा बाप के न सोचऽ के चाही। से भिखमंगा में कह आँय। दितौ। तही दिन में कहली एकटा हमरा काज 10 कर। लाख रुपया चाही। हाँ, पहिने एकर कबर में दऽ दहक आ तकरा बाद जते हेतै ने खाय लए भेज देबै। खाय लए भेज देबै। खाय लए भेज देबै। सबका यही गत है। भैया के दोसर बियाह करियो। मारू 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 मारू। खेला खत्म, खेला खत्म। मर गेल ये। जाओ जल्दी से यहाँ खदिया खुदनी आओ बस बाहर में जाओ। कोई छै ने ना? नहीं कोई। कोई नहीं छै, जल्दी जाओ, खदर खुनू के कपर खुनू के कर। जा। हम तबे खोल जल्दी जा, आ जाओ, उठा के ने लियो। बाप रे बाप, माथा के बोझ दूर भेल। हाँ। आ बेटा के धूमधाम से बियाह करब, चार चक्का स्कॉर्पियो लेब, हाँ। 10 लाख रुपया लेब आ ऊ सुंदर पुतो ई करिकिया मुंह वाली के। कपार के सौतीन। बोझ रही धचिया। बाप रे बाप, बोझे बोझे नहीं बहुते कुछ। घर ने एकरा एते हमरा उन्नति प्रगति कम भ गेल। उ छाड़ा बाहर जाय के नाम नहीं ले छला, कथी टोना मोना क देने छली से। नून पढ़ा के खिया देने रे my भैया के, बुझलियै? बाप रे, आब हमरा जे छै ने शांति भेटल। आब बेटा के बियाह करब धूमधाम से, जते मोन हैत जे जे मोन हैत से से दहेज लेबै। कहता एकदम से एकरासँ तंग आबि गेल छलहुँ, तंग आबि गेल छलहुँ। हँ, एहिमे एहिमे गाड़ि देबै, बेटोके पता नहि चलतै। आ तखन बेटाके धूमधामसँ बियाह करब, धूमधामसँ बियाह करब, सभटा शौक सेहन्ता पूरा करब, शौक सेहन्ता। भऽ गेलै, देखै नहि छै, कते लेट कऽ देलकै। ए, की बात? या या बाबूजी, दू ना, ये केओ देखै तऽ नहि, ओहिमे घुमा कऽ दियौ ने मुड़ी। उमर घुमा, उमर घुमा। नहि केओ होइ। कोदारि हटाउ, कोदारि हटाउ। कोदारि हटाउ। देखियौ खाली। मुँह झाँप। ए ए, कोदारि लाबऽ, कोदारि लाबऽ, उमर से कोदारि लाबऽ। लियौ बाबूजी, जल्दी जल्दी झाँपू ने। झाँप ने, हाथ लगाइ कऽ अपन। छिया, आब केहन मन लगै छौ? आब एहिमे पड़ल रह, सड़ल जिंदगी भरि, जिंदगी भरि। हे, बेसी हल्ला नहि कर, कोइ देख लेतै। ये जल्दी जल्दी झाँप दे। बाबूजी, जल्दी जल्दी झाँपू। गै माय, गै माय, देखबो करब अहाँ। हाँ, बुझलियै? बाबूजी के कोदारि छै तैयो ने जल्दी जल्दी करे। एहि पर हिम्मती बेसी, एहि पर से दियौ ने। हम ध्यानो देने छी। झाँपू जल्दी जल्दी, मारि कऽ बढ़िआँसँ, ऊपरसँ बढ़िआँसँ नीप दियौ, ककरो पते नहि चलतै। एहिठिना एगो मोटका गाछ लगा देबै, थोड़ी पता चलतै ककरा एहिमे कथी छै नहि छै। ई बबैया धोचिया आम ही। रोपि देबै। ये जल्दी जल्दी करू ने। हे, एक आदमी उम्हर उम्हर देखैत रह। हम देखै छियै बाबूजी। हट हट हट। बाप रे, कोदारि से जल्दी जल्दी मुँह झाँपू ने, एहिमे पूरा धर छपा गेलै। जल्दी जल्दी, एहि पर से माटि बेसी मोटगर। माय ये माय, ओना मत अहाँ देखू, एना मत हम देखै छी। झाँपलियै बाबूजी? बाप रे बा, डर लगैया ये दहेज के चक्कर में कहीं हम ही अहाँ ने। है रे, कथी अशुभ बात बचिया। बजै छै? दहेज लाबतियै आ नहि एकर एहन कारनामा हेतियै। लू, ये भऽ गेलै, चलू आबि कऽ कऽ देबै, मिला दियौ। भऽ गेलै, जल्दी चलू, एतऽसँ भागू, फटाफट भागू। चलू बाबूजी, भऽ गेलै। कोदारि लऽ लियौ, कोदारि लऽ लू, चलू, राति ने आबि कऽ नीप देबै। एको गो के नहि छोड़बो, सबसँ बदला लेबो सब। नहि नहि नहि, छोड़ि। कनिया, छोड़ दो, छोड़ दो, छोड़ दो, छोड़ दो। बाप रे, तू कहाँ से आया? तू तो तू तो मर गेल छौ एकरा, तू तो मर नहीं चलिया, तू कहाँ से गया? तू कहलियो रे, तू हमरा नहीं मार, हमर बाप गरीब छै, लेकिन तू नहीं सुनले। तीनों के तीनों हमरा लाठी लाठी धको। बाबू, हमरा बचा लिअ बाबूजी। नीक से बदला लेबै। नहीं बोले। हमरा मार देले। बाबू, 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 जा जा। जा जा। बौआ। केना गिर गेलौ? माय। बाप रे बाप। एतऽ किया ये बैसल कहै छी? छी ना उठू माँ, आँय? कि देख कऽ चलल करू। उठू ना, सीढ़ी पर से गिर गेलौ माय पीछे के। बैठ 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 बैठ, इधर बैठ। बैठू। तोरा कहै छौ बाल भी तऽ नहि कर, भारी शरीर हो। से नहि भेलै बुआरी, पानि खसल छलैया, पीछे देख कऽ चलबै ने, ओहि पर पैर स्लिप कऽ गेलै। हाँ हाँ, पीछे। डॉक्टर के बजा दियौ। नहीं रे बौआ, ठीक भऽ जाब, हम जाइ छी, हम नहा सुना। कहलियै कि सबके नजर में आ रहल है, सब देख रहल छियै, लेकिन हमर कनिया नहि। कनिया, ये कनिया, कनिया। सभे गोरा कहबे कनिया उड़ि गेली एकर। नहि। की भेलौ बुआ? कहलियै कि हमर कनिया नहि नजर में आ रहल है। की कहियौ बुआ, की कहियौ, तू ओम्हर गेलही आ तोरा जाइते जे छै ने हमरा सबसँ जे छै से झगड़ा करऽ लगल। झगड़ा कथी ले? अरे ककरो फोन आयल छलै, हँ, आ ओहिपर I love you, I love you गप करै छलै। ओहि खातिर पुछलियै ने, 1 लाख बेज्जत केलकौ। पूछी ने माय से, पूछी। हाँ रे माय से बौआ। पूछी। बाबू। रौ सच्चे। आइ तक तऽ हमर कनिया हमरा साथे रहले तऽ केकरो फोनो से नहि बतियेलक, ओकरा पास फोनो नहि छलै। अरे ओकरा कतऽ से फोन चलि एलै? हमर फोन चोरा कऽ नंबर देने छलैया, हमर फोन से गप करै छलै, नंबर उड़ा दै छलै। आ हम तोहर क्या करियै? फोन जाय आबै छला, कहते हमर बेटा से बतियाला, तऽ कहते नहीं बतियेबे केना। बौआ, झगड़ा केलियै ने ओहि दिन रातिमे, पता नहि कतऽ भागि गेलै। जे मनसा संगे गप करै छलहुँ, उड़ि गेलहुँ कतहु। बाबूजी, एतने ने, उ एक गटा एगो जे मुनसा रहे, ओकरा संगे देखने रहियै ओकर घरवाली के। नहि। देखी देखी कनिया। एहन नहि भऽ सकै है। हम आइ हमर कनिया आइ तक ओहन नहि छलै आ नहि ओहन कहियो भऽ सके। रे बौआ। तू सब हमरा बुझा झूठ भऽ केहन भटका गिरली, देखी हाथ टूटी गेल। बौआ, सही कहै छी हम। नहि विश्वास होइ छौ? हँ रे, माय बाप के बात पर केना विश्वास नहि हेतौ? तोरा आइ निकाल। रे। तोरा थाहे लागि जेतौ। रे, ई बात तऽ तोरा हम पहिने कहितियौ। हमरा तऽ बहुत पहिने से बुझल छल, लेकिन नहि कहलियौ। ओकरा डराबै धमकबै छलियै हँ, सुधरि जा, सुधरि जा। ओ तऽ इंतजार में चलो जे तो जेबही आ ओ घर से निकलतौ। बौआ, चल घर में। बाबू, बेसी नहि। लेकिन तैयो हमरा ओकरा पर विश्वास नहि भऽ रहल, भरोसा नहि भऽ रहल कि हमर कनिया ओहन भऽ सके है। यानी लेकिन माय बाप खैर- पर विश्वास नहि छौ? खैर, तू सब कहै छह तऽ। लोक पूछै छै ने तऽ कहै छै नैहर गेलै, अखनो नहि लोक सबके पता छै। अच्छा, ठीक छै, चल। चल। चल अंदर चल, मैं आराम चल। कर तू तू जब भीतरी आराम तू कर। चल भीतरी, हम आराम करै छी। कनिया, कनिया, बाप रे बाप। ए, एकदम सब पता नहि चललै। हाँ जब बाबूजी। पता चलि जेतै ने तऽ जहिना ओकरा यार। गारि देलियै, भूत बनि गेलियै। यही हमरा तऽ डर से करे। एकटा चीज बताउ, मरि जाइ छै तऽ लोक भूत भऽ जाइ छै? यही देखलियै। अकार मौत भेलै ने। बाबू। हँ। कहलियै कि हमर मन केना दुन करे है। हँ। जाइ छै कन गाछी दिस घूमे। कनि फिरे लए। खा पी लियौ ने तब जाय। अरे खा एहि लेने दुआरे कि बौआ। हमरा टेंशन दिमाग में भऽ गेल। खा लेने जखने से बेटा। सुनलियै नहि खा खाना लो। पीना नहि। ओहिसँ बढ़िआँ कनिया करि देब अहाँके। टेंशन नहीं ला। कुलक्षणी रहै। टेंशन नहीं लू। नाम हसौनी रहै उ, बुझलियै? हे। ठीक छोड़ है दू। बाबू। बौआ के मन जाइ फ्रेश छी हम। होतै। जो बुआ, जो घूम कऽ। जल्दी आइहे, जल्दी। 2 दिन हेतै, 4 दिन हेतै। हे सुन ना, 2 दिन हेतै, 4 दिन हेतै, एक महीना हेतै, 2 महीना। हमरा उ पानि पर पड़ि प्लीज अथी भूत जे अइले ना से हमरा एहन लात नहीं मारल कैसे मुता गेल ग डर से। अरे बाप ई रे। बात नहीं केकरो कहबै। हमरा तऽ बुझाइ कहियो आइती तऽ हगा नहीं। चलू, चलू। बाप रे, हमरा जाइ छी भूत के नहाय। डर होइ छै बाबूजी। जाइ छी नहाय। नुआ लबा, ई वाला नुआ लबा, नुआ लबा, हम जाइ छी नहाय ले। हमरा विश्वास नहीं भऽ रहल है कि हमर कन्या बचलन भऽ सकी है। आइ तक एते दिन हमरा साथमे रहले, लेकिन कहियो नहीं देखले कि हमर कन्या कोनो लड़का से बात करे है। लेकिन हमर बाबू माय कहै है, कहीं ने कहीं विश्वास हमरा करही। हाँ, की करूँ, हमरा कुछ समझ में नहीं आवे। रुकू ना। समझ में नहीं आवे। के पीछे से हमरा आवाज देलके? हम बोलै छी। के छी? हम के छी अहाँ? हम अहाँके धर्म पत्नी। धर्मपत्नी? कहाँ छी, कहाँ छी अहाँ? केनी से बजै छी अहाँ? हमरा सामने आउ। हमरा अहाँ नहि देख सकै छी। हम अहाँके बगलेमे छी, अहाँके सामने खड़ा छी। हमरा बगल में? हाँ। कहाँ छी हमरा बगल में? हमरा बगल में कहाँ छी अहाँ? हमरा अहाँ नहि देख सकै छी कियाकि हम लेकिन हमरा छोड़ि के अहाँ कतऽ चलि गेलहुँ कोन लड़का के संगे अहाँ भागि गेलहुँ हमरा अहाँ पर पूरा विश्वास छल पूरा भरोसा छल कतऽ चलि गेलहुँ हमरा छोड़ि के अहाँ हम अहाँके भरोसा अभी तक नहि तोड़लहुँ हँ हम काल्हि भी अहाँके धर्मपत्नी छलहुँ आइ भी धर्मपत्नी छी अहाँके लेकिन हमरा एक बेर अहाँ दर्शन दऽ दिअ एक बेर अहाँ हमरा दर्शन दऽ दिअ कतऽ छी एक बेर हमरा दर्शन दऽ दिअ अहाँ हमरा नहि देख सकै छी कियाकि एक हम मृत आत्मा छी हम जिन्दा नहि छी अहाँ चलि गेलियै जाहि दिन ओहि दिन अहाँके माय बाप भौजाइ सब हमरा लाठी पर लाठी दऽ कऽ मारि देलक ई की बजै छी अहाँ ई की बजै छी सही बोलै छी हमर माय बाबू आ भौजाइ हाँ अहाँके मारि देलक हमरा मारि देलक और दफना देलक और कहलक जब हमर बेटा अयतै तऽ हम समझा लेबै कहि देबै कोनो छोरा मनसा संगे उड़ि गेलै भागि गेलै और हम दोसर बियाह कऽ देबै बेटाके हमरा मारि देलक और हम अहाँके बिना एक एक पल तड़पैत रहै छलै लेकिन भले हम जीवित नहि छी लेकिन हमेशा परछाई बन कऽ अहाँके साथ रहब साथ रहब नहि कानू अहाँ नहि कानू अहाँके आत्माके शान्ति हम दिला अहाँके इंसाफ हम दिला चाहे जेना होते हमरा जे करे पड़ते अहाँके आत्माके शान्ति हम दिला लेकिन हमर माय बाबू हमर भौजाइ ठीक नहि केलक अहाँके साथ हमरा ठीक दहेज नहि केलक। खातिर मारि देलक दहेज खातिर अरे आखिर कब तक कब तक दहेज के खातिर बेटी बहू मरत रहते आग में जरत रहते जहर खा के मरत रहते फांसी लगा के मरत रहते कब तक आखिर समाज कहिया जागरूक होते कहिया दहेज मुक्त समाज होते कहिया होते अहाँ नहि कानू नहि कानू अहाँ अहाँ नहि कानू नहि कानू अहाँ हम आब जा रहल छी अहाँ हमरा छोड़ि के नहि जा सकै छी अहाँ हमरा छोड़ि के नहि जा सकै छी अपन ख्याल रखब अहाँ हम आके दिल से चाहे छली अपन ख्याल रखब दिल से मानै छली अहाँ हमरा छोड़ि के नहि जा सकै छी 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 बहुत बड़ा गलती केलकै हमर माय बाप बहुत बड़ा गलती केलकै एकरा सबके बकसबै नहि छोड़बै नहि एकरा सबके जे हेतै से सजा हम ओकरा दिलाए के छोड़बै दिलाए के छोड़बै